निश्चित रूपसँ हम अपनेके कहै लए चाहै छी कि नगर पालिकाके जब जिम्मेवारी भेटलैए, आइ हम पदभार ग्रहण करलहुँ यऽ, हम जनताके सेवा दैमे एहिठमा पूरा टाइम देबै। आब कोइ जनता एतै तऽ डायरेक्ट जे छै नगर प्रमुख संगे ओकर संवाद होइके चाही, ओकर समस्या हम बुझबै, एहिठमासँ की भए सकै छै हम फॉरवर्ड करबै। रहि गेलै बात, अपने उठेलियै कि एहिसँ पहिलको नगर प्रमुख इएह बात कहने रहै। पहिले की कहने रहै ओहि चीजके हम नहि कहब, लेकिन हम अपने कहब, हमर राजनीतिक जते दिनसँ शुरुआत हम राजनीति करने छी, आइ तकके दिनमे हम राजनीतिकके अपन सेवा देवला काम करलियै। ताहि दुआरे हमरा पर जनता विश्वास करलकैए, हमरा आइ अभिभारा देलकैए। तऽ काल्हि हम निश्चित रूपसँ एहि चीजके पदके दुरुपयोग नहि कए के अधिकार दिलाबैके लेल हम पूरा प्रयास करबै आ ओ हम दिलबैमे हद तक अगाडि बढ़बै। ई हम अपनेके कंकालिनी एफएम के मार्फत हम एहि नगरवासीके कहै लए चाहै छी। एहि पालिकामे एहिठाम बैठ के सारा काम नहि हेतै, हरेक वार्ड के समस्या वार्ड में जाके भी करऽ पड़तै। आइ विद्यालय सब, आइ सरकार, नेपाल सरकार के टीचर सब तलब खाइ छै, भत्ता खाइ छै, लेकिन अच्छा शिक्षा नहि भेट रहल छै। ओकर लेल भीट करैत रहबै, कोन वार्डमे कखनी जेबै ओकरा पता नहि चलतै। ई सब शिक्षामे आबैवला केना सुधार करऽ पड़तै, एहि चीजमे हमर जे छै एक नम्बर एजेंडा छी। सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालिनी एफएम 97.7 मेगा हर्ज पर आइ हमसब हनुमाननगर कंकालिनी नगर पालिकामे जेठ महीनाके 6 गते एहिठाम जे एहिबेर स्थानीय चुनाव भेलै तऽ अपना सबके एहिठाम नया नगर प्रमुखके रूपमे आदरणीय वीरेंद्र माझी जी के अपना सब एहिठाम स्वागत करलियै। आइ आ पहिल दिन छै तऽ पहिल दिन देख रहल छियै जे पूरा हर्षो उल्लास के साथ एहिठाम जनता सब और बुद्धिजीवी सब जते छै कर्मचारी सब सब गोटा स्वागत करलकै आ बड़ा उत्साहित छै। एहिसँ पहिले बहुत रंग के समस्या सब रहे तऽ समस्या के चीर फाड़ करैत एतेटा अभिभारा वहन करैत एहिठाम अपन एहिठाम जगह पर चलि गेल छै। सब जनता सब खुशी छै जे हमरा सबके दुख पीड़ा रहे, एते दिन से समस्या सब रहे, जे कि एहिसँ पहिले नगर प्रमुख जे रहे जनता के समस्या सब बहुत रहे, चांग लगा के रखने रहे, सब चीज के चीर फाड़ करैत एहिबेर चलि गेल छै। एहिमे आ जनता के ठोर पर जे देख रहल छै एकदम मुस्की आबि गेल छै एहिबेर। तऽ आइ एकदम पहिल दिन छियै, जेठ महीना के 6 गते अपन कार्यभार सम्हारलकै आदरणीय नगर प्रमुख जी वीरेंद्र माझी जी से सबसे पहिले हम स्वागत करै छी। धन्यवाद। कंकालिनी एफएम से जे अपने एलियै के तकर लेल हम जे छै आभार प्रकट करै छी और अपने कंकालिनी एफएम के द्वारा हम हनुमानगंज कंकालिनी के तमाम नगरवासी के हम जे छै से आयवला दिन सबके सुखद रहो, ई हम कामनो करै छी। तऽ अपने एहिबेर जे छै पूरा भारी मत से जीत लिए, तऽ अपने एहिबेर जे कोन कोन एजेंडा लऽ कऽ अपने सब आयल छी? आब जनता अपने के विश्वास करलकै तब आइ जे छै ने जनमत पार्टीके विजय भेलैए। तऽ जनमत पार्टी अपनेके जनता राज कायम करतै, जनताके अधिकार दिलाबैमे दिन राति मेहनत करतै, एहिमे हम प्रतिबद्ध छी। ताहिके लेल अब एजेंडा अपने की छै, एजेंडा विकासके जे छै शिक्षामे प्रगति करनाइ, स्वास्थ्यके आइ बहुत किसिमके एहिठमा जे छै से अन्योलता छै, भ्रष्टाचारके कारण जे छै ओ अहाँके एकटा सिस्टममे नहि बसल छै, एहि सब चीजके व्यवस्थित करनाइ, किसान सबके एहि स्थानीय सरकारसँ कते सुविधा दए सकै छियै, किसानके सुविधा मिलबेनाइ जिम्मेवारी छै, स्वास्थ्यके जते भी गलत दिशामे छै ओकरा दिशामे लाबि देनाइ, नगरवासीके सेवा दिलेनाइ, शिक्षाके स्तर बढ़ना चाही, ओहि बढ़बैके लेल जे छै नगर प्रमुखके हैसियतसँ हम बहुत जल्दी अहाँके शिक्षामे एहिठमा प्रगति कए के देखाब। जब तक शिक्षामे प्रगति नहि हेतै तब तक एहिठाम जनतामे प्रगति नहि भए सकै छै। ताहि दुआरे हम एहिमे शिक्षामे जोरदार रूपसँ अगाडि बढ़ै लए चाहै छी। बाँकी विकासके काम सबमे भी जे विगतमे भ्रष्टाचारी सब भेलैए ओहि भ्रष्टाचारीके अन्त करैत अगाडि बढ़ऽ पड़तै। ई चुनौती आइ हम बहुत खुशी नहि छी, जहिया एहिठमा जनताके काम कए के सफल हेबै तहिया हम आर खुशी भए के हम अपने सबके बीच बात करब। किएक तऽ अखन देशे भरि चर्चा छै, हरेक मीडिया सबमे देखबै, सामाजिक संजाल सबमे देखबै तऽ वीरेंद्र माझी जे कि जनमत पार्टी के पहिल बेर एहिठाम प्रमुख के रूपमे नगर प्रमुख के रूपमे निर्वाचित भेलै, ताहि लए कऽ देशे भरि हरेक मीडियामे चर्चा परिचर्चा छै। बहुत गोटा हुनकासँ भेट घाँट नहि हेतै, लेकिन सामाजिके सञ्जाल मार्फत एतेक एकदम विश्वास छै जे एहि बेर अवश्य परिवर्तन हेतै। तऽ जनता सब और जे अपने सबके देश विदेशमे देख रहल छै, खास करके अपने सबके पार्टीके जे अभियान रहै ताहिमे सफल भेलियै, तऽ कोन मंत्र लगेलियै जे अपनेके एहि पार्टीमे एतेक जनता सब अपनेसँ संगमे जुड़ि गेल छै? जी नहि, अब एहिठाम अधिकारके लेल जनता विश्वास करलकैए, ताहि दुआरे जे छै ई परिणाम एलैए। तऽ जनता जे विश्वास करलकै तऽ आबैवला दिनमे जनताके विश्वासघात नहि हेतै, ओहि किसिमसँ हमर चुनौती छै, ओहि हिसाबसँ हम ई चुनौती पूरा कए के देखेबै जनताके आबैवला दिनमे। एहिमे हम जे छै कोनो भी कमी कमजोरी नहि करबै, दिन राति हम जनताके सेवा दैमे, सेवा दैवला काममे प्रयत्न करैत अगाडि बढ़बै। हम एकटा आब एकटा सेवक बनलियै हँ, और ई सेवकके जे काम छै जनताके सेवा देनाइ, एहि सेवा दैमे हम पछाड़ी नहि रहबै, ई हम अपनेके प्रतिबद्ध होइ लए चाहै छी। जी बहुत बहुत धन्यवाद, अपने एते नीक विचार कहलियै। लेकिन एहिठाम जब हनुमान नगर के बात करल जाय तऽ एहिसँ पहिले भी जे पूर्व मेयर रहे तऽ अहिना प्रतिबद्धता करना रहे जनता के सेवा करबै, लेकिन घर से बाहर नहि निकलली। एके गोटा के आवाज नहि छै, सम्पूर्ण जनता के आवाज छै जे आइ तलिक हमसब चेहरा नहि देखने छी, हमर टोल पर नहि आयल छी, जबकि हमसब वोटर छी, वोट दए कऽ जीतेने छी, हमर सबके नगर प्रमुख छै, हमर सबके अभिभावक छै, लेकिन एको बेर नहि एलै। तेहनो किसिमके बात आयल हेतै। तऽ जते गोटा सुनि रहल छै कंकालिनी एफएम आ हमर सबके YouTube channel voice of Mithila देख रहल सम्पूर्ण से ई कहबै जे एहि बारेमे सेहो आदरणीय नगर प्रमुख एहि बेरके जे वीरेंद्र माझी जे कहिए देलक शुरूमे जे हम सेवक रहबै, हम मतलब कुर्सी पर बैठ के खाली नहि रहबै, जे जनताके घर घरमे जेबै, से हमर सबके विचार छै। तऽ ओहि सम्बन्धी कहबै दुई शब्द अपन विचार कहि दैके लेल। निश्चित रूपसँ हम अपनेके कहै लए चाहै छी कि नगर पालिकाके जब जिम्मेवारी भेटलैए, आइ हम पदभार ग्रहण करलहुँ यऽ, हम जनताके सेवा दैमे एहिठमा पूरा टाइम देबै। अब कोइ जनता एतै तऽ डायरेक्ट जे छै नगर प्रमुख संगे ओकर संवाद होइके चाही, ओकर समस्या हम बुझबै, एहिठमासँ की भए सकै छै हम फॉरवर्ड करबै। रहि गेलै बात, अपने उठेलियै कि एहिसँ पहिलको नगर प्रमुख इएह बात कहने रहै, पहिले की कहने रहै ओहि चीजके हम नहि कहब, लेकिन हम अपने कहब हमर राजनीतिक जते दिनसँ शुरुआत हम राजनीति करने छी, आइ तकके दिनमे हम राजनीतिक के अपन सेवा देवला काम करलियै, ताहि दुआरे हमरा पर जनता विश्वास करलकैए, हमरा आइ अभिभरा देलकैए। तऽ काल्हि हम निश्चित रूपसँ एहि चीजके पदके दुरुपयोग नहि कए के अधिकार दिलाबैके लेल हम पूरा प्रयास करबै आ ओ हम दिलबैमे हद तक अगाडि बढ़बै। ई हम अपने अपनेके कंकालिनी एफएम के मार्फत हम एहि नगरवासीके कहै लए चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद। एकटा बात औरो कहब अपने के, तऽ हमसब जे व्यक्ति जाहि चीजसँ सम्बन्धित रहै छै, किसान वाला किसाने समस्या राखत अपनेसँ, व्यापारी वाला व्यापारिये समस्या राखत, तऽ हमसब मीडिया कर्मी छियै, तऽ एहिसँ पहिले जे नगर प्रमुख लगाइत के रहे मनमे जे लागल छै हमरो सबके बात कंकालिनी एफएम के, तऽ जखनी कोनो चीज पूछै लए जाइए, कोनो चीज तऽ नहि इंटरव्यू दैके लेल तैयार है, तऽ अपने शुरुएमे आइए पदभार ग्रहण करली 6 गते, एते नीकसँ जनताके समक्ष और सब गोटे सुनि रहल छै, एते नीकसँ बोलि रहल छै, हमरा सबके बड़ा खुशी लगल, आनंद लगल जे अवश्य अपने जनता सबके लेल काज करू। किएक तऽ हमरो सबके पीड़ा छै, हमहूँ सब पीड़ा राखि रहल छी, एहिसँ पहिले नहि आबै चाहै छलै। जनताके समस्या तऽ दूरके बात छै, नहि फोटो खींचऽ दै आ इंटरव्यूके बात तऽ बादे बात, तऽ अपनेके साथ संग जनताके संग तऽ एहन नहि ने करबै। से तऽ आब आबैवला दिनमे भी महसूस करबै। आइयोके हम अपनेके बार बार ई बातके हम जोरदार रूपसँ उठेलहुँ यऽ कि जते अन्याय छै एहि अन्यायके न्याय दियाबैके लेल ही आइ जनमत पार्टी अपने सबके बीच आयल छै और अगाड़ी बढ़िके देखेतै। एहिमे कतहु शंका करैके अवस्था नहि छै। अगर कए के नहि देखेतै तऽ हम अपने सबके बीच हँ एहि चीजके हम गारंटीके साथ कहै लए चाहै छी, अगर कोनो तरहके अहाँ सबके महसूस हेतै, कतहु दिक्कत होइ छै, फिर अहाँ समन्वय करबै। अपने कहने रहियै ओहिमे कतहु ने कतहु अभाव पहुँचा रहल छै हँ, लेकिन ई अभाव हम नहि आबऽ देबै, से हम अपन विश्वासके साथ हम अपनेके एहि कंकालिनी एफएम मे हम आइ कहै लए चाहलहुँ। साथे एहि पालिकामे एहिठाम बैठ के सारा काम नहि हेतै, हरेक वार्ड के समस्या वार्ड में जाके भी करऽ पड़तै। आइ विद्यालय सब, आइ सरकार नेपाल सरकार के टीचर सब तलब खाइ छै, भत्ता खाइ छै, लेकिन अच्छा शिक्षा नहि भेट रहल छै। ओकर लेल भीड़ करैत रहबै, कोन वार्डमे कखनी जेबै ओकरा पता नहि चलतै। ई सब शिक्षामे आबैवला केना सुधार करऽ पड़तै, एहि चीजमे हमर जे छै 1 नम्बर एजेंडा छी। जब तक एहिठमा शिक्षामे सुधार कए के प्रगति नहि करबै तब तक एहिठमा नगरपालिका कोनो प्रगति नहि भए सकै छै। ताहि दुआरे शिक्षाके सुधार कए के, हँ, शिक्षाके स्तरके अगाडि बढ़ेनाइ, स्वास्थ्यमे जते विकृति अहाँके पैदा लेने छै ओकरा समाप्त करनाइ। आइ जनमत पार्टीके उत्पत्ति भेलैए, जनमत पार्टी पर आइ जनता विश्वास करलकैए, आइ जनता राज कायम करलकै। ई जनता राज आबैवला दिनमे हम कायम कए के देखेबै, ई हम कंकालिनी एफएम मे हम कहै लए चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद मित्र सब, एते सुंदर बात विचार रखली अपने, हृदय दिल से धन्यवाद दै छी। आ संपूर्ण श्रोता सबके ई कहि रहल छी जे वीरेंद्र माझी जी के चर्चा कतेक छै जे जै दिना विजय जुलूस रहे ओहि दिना पूरा संग घड़ी घंट बजा के देखलिए जनता सब कते उत्साहित रहे। ओही से प्रश्न भए जाइ छै जे कोन नेता के कतेक चाहे छै जनता सब, तऽ प्रश्न भए गेलै, ई कहै वाला बात नहि छै। तऽ अहाँ सब सुनते रहब कंकालिनी एफएम 97.7 मेगाहर्ट्ज। आ आजुक जे हमरा सबके समय देलकै कंकालिनी एफएम में 2079 साल जेठ महीना के 6 गते पहिल बेर एहि पदभार ग्रहण करलकै आदरणीय मेयर जी वीरेंद्र माझी जी, हृदय दिल से धन्यवाद दै छी और शुभकामना दै छी, हुनकर कार्यकाल सफल रहे।